जनकपुर धाम वार्डा नंबर 6 स्थित राम जानकी अस्पताल लग में उपस्थित छी आ अखन एकदम एकटा दुखद घटना जे छै से काल्हि घटि चुकलै जे एकटा महिला आ तीनटा बच्चा के जे छै से बिख खायल घटना छै। तीनटा बच्चा काल्हि हुनकर डेथ भऽ चुकलै, जाहिमे एकटा लड़का छै आदित्य आ दूटा लड़की प्रीति और कृति नाम के छै जे अहाँके 5 साल के छै, एकटा 2 साल के छै आ एकटा लगभग अहाँके 3 साल के, एहिना हम ओतेक अंदाजी कहि रहल छी। आ एकटा जे महिला के पेट में बच्चा छलै जे विष सेवन केने छलखिन, हुनकर काल्हि ऑपरेशन कऽ कऽ बच्चा निकालल गेल छै। बच्चा के अवस्था अखन ठीक छै, महिला के जे छै से बचबाक चांस सेहो कम छै। ई दिन दिनो दिन देख रहल छी जे महिला हिंसा के घटना, आ ओना कही तऽ दिनो दिन एहन एहन घटना सब घटि रहल अछि। लेकिन हमसब एहि आत्महत्या की सुसाइड वाला केस में ओतेक हमसब न्यूज नहि बनाबऽ चाहै छी, लेकिन एहिठाम के एकटा घटना एहन छै केओ माय अपना बच्चा के बिख नहि खुआबऽ चाहतै, अपने बरू ओ मरि जेतै, अपना पर सेटा चोट लऽ सकलै, लेकिन एकटा माय जे छै से अपना बच्चा के तीनटा बच्चा के संगे अपनो बिख सेवन केनाइ एकटा ई घटना जे छै से एकटा रूह जे कहै छै काँप वला एकटा ई घटना अहाँके अखन बाहर भेल छै धनुषा धाम के। तऽ अखन हमसब एहिठाम हुनका पीड़ित पक्ष संगे माँ सब संगे बातचीत करैके प्रयास करब जे आखिर किया हुनका बिख खेबाक नौबत एलै आ कि हुनका खुआ देल गेल छै सासुर पक्षसँ, की छै यथार्थ बात। अगर हुनका सब पीड़ित छलखिन तऽ एते दिनसँ हुनकर नैहर पक्षके आदमी सब किया नहि ध्यान दै छलखिन? कि वास्तवमे दिनहु दिन देखै छियै जे आदमी सब लास्ट ऑप्शनमे सुसाइड कऽ लै छै अथवा हुनका मारि देल जाइ छै सासुर पक्षमे, तब ई बात मात्रे ऊपर आबि अबै छै। तऽ अखन वएह सेम घटना जे छै से अखन ई अहाँके राम जानकी अस्पतालमे एकटा देखा पड़लै यऽ। तऽ हमसब विशेष ओहि घटनाके बारेमे हुनका गार्जियन संगे बातचीत करब। लड़कीके जे छै से पापा छथिन, की नाम भेलै अहाँके? रामचंद्र झा। रामचंद्र जी, अहाँके केना जानकारी काल्हि पड़लै जे अहाँके बेटी आओर नाति नातिन सब खा चुकल छै? हमरा काल्हि 7:15 बजे हमर जमाइए फोन केलकै से बोलू अहाँके नाति नातिनी बोलू मरि गेल। हम कहलियै केना कऽ मरि गेल, कथी कऽ देलियै? तऽ जहर खा लेले। हम कहलियै जहर खा लेले तऽ अहाँ कतऽ छी? तऽ बोलू हम कतहु छी ओ बात छोड़ू, बोलू अहाँ जाउ, बोलू अञ्चलमे बोलू धऽ देले छी, ओहिजे जाकऽ अपन देखभाल करू, नहि इलाज करबाउ। तऽ हम कहलियै से अहाँ भेटब कतऽ हमरा? तऽ बोलू हम नहि भेटब। तऽ हम कहलियै आराम ओहिमे अहाँ धऽ देलियै अञ्चलमे, ओहिमे से रेफर कऽ कऽ दोसर जगह पठा देतै तऽ हम कतऽ बौएबै? से अहाँ हम अबै छी, 1 घंटा अहाँ रुकू, हमरा घरसँ आबऽमे 1 घंटाके लगभग तऽ लगतै, 1 घंटा अहाँ ओहि जे रुकू आ मोबाइल अहाँ कॉन्टेक्टमे राखू। मोबाइल तखनी से ओ कॉन्टेक्टमे नहि राखऽ लगलै। आ हम एली तऽ मतलब केकरो कोइ नहि रहै, ओहि जैसे रेफर कऽ देले रहै एहि ओहि जे देखली दूगो नातिन खतम भऽ गेल, डेथ कऽ गेल। आ आइ राम जानकीमे एली तऽ बच्चियोके देखै छियै लास्टे स्थिति जा रहल आ ओकरा घर पटीके केकरो नहि। अखन हुनका घर के सास ससुर केओ नहि आयल छै। की नाम छै अहाँ लड़की के? काल्हि से नहि एलैया। की नाम छै लड़की के? कविता आशा। आ कतेक दिन से हुनका सबके किछु ओहन घर में झई झगड़ा होइ छलै? झई झगड़ा होइ छलै बहुत दिन से। ओ सब एके गो छलै, धन के हेमानी लोक छलै। बोलू तू गरीब घर के बेटी छै, तोरा जे कहबू से करऽ पड़तौ, नहि करबे तऽ पिटबो, चलि जो एहि घर से। आय कतेक साल पहिने रही बेटी के विवाह केने? 7 साल पहिले। 7 साल पहिने केने छलियै। आ बच्चा सब संगे व्यवहार केहन छलै अहाँके जमाई के? सबके साथ ओहने व्यवहार छलै। 6 बरिस के हमर नाती है, ओकरा अभी तक ले स्कूल में क नहि होइ छै लिखल, केकरो पढ़ऽ लिखऽ से मतलब नहि छलै रखले। नतनी छलै कहियो स्कूल नहि पठबै छलै, ओहि लागी हमर बेटी बजै छलै तऽ कहै छलै आँय गरीबा घरके बेटा बेटीके बेसी धाँधली रहै है, हाइ लड़ाइन पढ़ा पढ़ा कहियो नहि जाइ दै छलै पढ़ा। हमर बेटी बजै छलै तऽ ओकर सासु ओकरे पीटै छलै। अखन ई घटना घटि चुकल छै, हुनका 3 के जे छै से मृत्यु भऽ चुकल छै, अहाँके दुनू नतनी के नाति के, आ अखन छोट बच्चा छै। की भेल छै ओ बच्चा के? कथी लड़का छै कि लड़की? लड़का छै। हुनकर अवस्था केहन छै अखन? ओकरो ओहने है, साँस चलि रहल है। बेटी के केहन अवस्था है? बेटियो के ओहने है, लास्टे स्थिति है। प्रहरी एहिमे केहन भूमिका हुनका सबके छनि? प्रहरी एहिमे कोनो चहल पहल नहि करि रहल छै। हमसब खोजै छियै बात, असैयो साहब आयल छलखिन हँ तऽ हुनका कहलियै से यौ घर पट्टीके अहाँ सब कैला नहि लबै छियै? तऽ कहै एतै की, एतै की, एतै की। घर ओकरा पक्षके हँ, ओकर सास ससुर भैंसुर है, घरवाला है, ओकरा कोइ तऽ दू आदमीके जे लाउ। तऽ कहै छै ओ एतै की, जखनी हेतै तखनी एतै की, लेकिन आबि नहि रहल छै। प्रहरी से बात कहि रहल? हँ, हमरा न्याय चाही, हम की करबै? तक हम पुलिस प्रशासनमे देबै, हम न्याय मांगबै। आर ओहिसँ बेसी हम कुछ के पकड़ाव हो, अनुसंधान हो और पंचायती हम सब नहीं चली बैठे। जहिया कहलिए बेटी गई पंचायती बैठो, थाना में चल निवेदन कर, तो हमर बेटी कहलकै पापा हो, सबके घर में झगड़ा झाँटी हुई है, तो बोलू नहीं जा, बोलू हमरा ससुर के लोग हंसत थे, नेता टाइप के आदमी है, तऽ नहि गेलै हमर बेटी। बढ़तै काल्हि सुधरतै। आब दूगो धिया पुता भेल तऽ आब भेलू करत। मारो पीट होइ छलै हुनका सब संग? हँ, ओकर ससुरो मारै छलै, सासो मारै छलै, हमर मेहमानो मारै छलै। काल्हि हम अपना घरे रहियै तऽ मेहमान फोन केलकै से बोलू बाबू, बोलू अहाँके बेटी आ नाति नतनी हवे जहर खा लेलक। हम कहलियै जहर खा लेलकै तऽ अहाँ छोड़ि देले छियै कि अहाँ सब जहर खिया कऽ हॉस्पिटलमे फेंक कऽ चलि एबै? तऽ कहै छै बोलू नहि, बोलू से हॉस्पिटलमे हवे। हम कहलियै अहाँ भेटू हमरा हॉस्पिटलमे। तऽ कहै छै हम नहि भेटब, अहाँ आउ अपना नाति नतनीके इलाज कराबू देब। तऽ हम एली तऽ केकरो कोइ नहि छलै। सम्पर्क अहाँके अखन छै कि सम्पर्क विहीन जमाइ? नहि छै सम्पर्क। ई सब भागि गेल छै? आ भागल छै कि की छै, एहि जे तऽ नहि है, ओ अपना घरमे तऽ भागल है कि की है, उहे जानते। हँ, कतेक साल पहिने रही बियाह केने? 7 साल पहिले बियाह केने। देख सुन के विवाह नहि केने छलियै? देख सुन कऽ केले रही। दहेज के मांग रहे कि ने? दहेज नहि रहै। मांग केने, लेकिन कहियो तऽ एहन प्रकार के दबाव दै छलै? नहि, दहेजके दबाव नहि छै। कोन छलै? हँ, आपसीमे ओकरा सबके इहे भेदभाव छलै कि ओ गरीब घरके बेटी छै, हमसब धनिक मने। ओकरा हमसब इहो कहलियै अहाँ गरीब घरके बेटी उठेली कैला, केली कैला अहाँ गरीब घरमे? अहाँ अपना मुकाबलामे कोनो रिश्ता करती ने। की नाम छै अपने के? हमर नाम भेल भोला साह। हुनकर के लगबै अपने? हम ओकर भैया लगबै। केना छै हिनका सबके, केना अहाँके जानकारी पड़लै काल्हिके घटना के? हमरा जानकारी पड़लै काल्हि घरे गेली ने, कान पैसे लिखे ने तऽ गेली घरे, तऽ फोन केलकै काकाके मोबाइलमे कि बोलू आबो, बोलू अपन आउ, अहाँके बच्चे सब बोलू अंचल अस्पतालमे दबाइ खेने है, से कहि कऽ माने कि ओ आनि कऽ धऽ देलकै। अहाँ सब कहली कि अहाँ सब रुकू, हम अबै छी। जाले हम अइए ये ताले ओ सब जन अंचलमे छोड़ि कऽ भागि गेलै। अबै छी तऽ दूगो बौआ ओहि डेट भऽ गेल। आ जब ओ लऽ कऽ आयल राम जानकी अस्पतालमे तऽ 5 मिनटके बाद भगना फेर खतम भऽ गेल। फेर ओकरा ऑपरेशन के लागी अथी ओकरो ऑपरेशन करा कऽ एगो बौआ फेर निकाललक, 9 महीनाके होयवला छलै तऽ ओकरो निकाललक, अखन ठीक है, एकरो नाजुक अथी है। आ प्लसमे ओकरा तक जखन से कहलकै तखन से फोन लगै तऽ फोन नहि उठाबि रहल है। फोन उठाबै तऽ फोन उठा कऽ धऽ दै है, नहि ओ बाजि रहल है। आ प्लसमे ओकरा घरेसँ काल्हिसँ अभी तक कोइ सदस्य नहि एलै, केना है न है, ककरो कहै छियै आबऽ लागी, कोइ नहि आबि रहल है। पुलिस प्रशासन कहै छै ओकरा मंगाउ तऽ हँ एतै एतै करै नहि। एहिमे प्रहरी प्रशासन सब की कहि रहल यऽ? पुलिस प्रशासन ने कहलियै तऽ कहै हँ एतै सब बोलू, पहिले एकरा जिया, कहलियै एकरा जियेबै, पहिले ओकरा घरके सदस्य कोइ एतै, ओकर बाबा भेलै, ससुर भेलै, माने कि ओकर पति भेलै, कोइ नहि आबऽ चाहै। ओकरा सबके बहुत रिक्वेस्ट केली कि अहाँ ओकरा हमरा कोनो के मंगा दियौ, न्याय कमसँ कम ओकरा आना। हमसब न्याय माँगै छी कि ओकरा कड़ासँ कड़ा सजाइ होइ। आ कखन तऽ कोइ भी आयल तऽ हमर बहिनके जान बचऽवला है, ओ आबि कऽ कमसँ कम देखभाल करै, साथ लए कऽ हमहूँ सब करब। आ ओकर बाद जे ओहन काम केने है ओकरा कड़ासँ कड़ा ओकर सजाइ होइ, एकर न्याय दियौ। हम नैहर पक्षके सब भाइसँ, हुनका पितासँ बातचीत केलियनि हँ। अखन हुनकर अवस्था एकदम जे छै से खराब छै, सेमे 90% जे छै से नहि बचबाक हुनकर उम्मीद छनि, लेकिन हम शीघ्र स्वास्थ्य लाभके कामना करबनि, किएक तऽ जे एखन हुनका पेटसँ जे ऑपरेशन कऽ कऽ हुनका बच्चाके निकालल गेल छै, ओ बच्चाके अवस्था एकदम खराब भऽ जेतै। कहै छै जे बाप, कहै छै ने जे बाप नहि रहै छै तऽ ओ बच्चाके परवरिश भऽ जाइ छै, माय रहै छै तऽ माय सुगर बच्चा नहि नीक। आ की कारण छै से एहिमे सम्बन्धित निकाय निकायके ध्यान आकर्षण होइ आ पीड़ित जे छथिन हुनका न्याय भेटै। आ यदि एहिमे केओ दोषी छनि, अगर हुनका सासुरे पक्षके लोक अगर दोषी छनि, श्रीमाने दोषी छनि, सासुर सास दोषी छनि, हुनका कड़ा सँ कड़ा सजाय होबऽके चाही, हिनका सबके मांग छनि। आ ओ पीड़ितके कखनो भी उहे एकटा आशा रहै छै। आ एखन राम जानकी अस्पतालमे जे हुनका सबके इलाज चलि रहल छै, तऽ जल्दीसँ जल्दी जे छै से अनुसन्धान होइ आ पीड़ित जे छै से न्याय प्राप्त।